नमस्कार मिथिला, नमस्कार सचू जी। नमस्कार सर, नमस्कार मिथिला। सचू जी, अहाँके की हाल चाल छै? की सब गामक दलान पर गप छै? अहाँके रिपोर्टर सब की कहैया? सबटा की भऽ रहल है मिथिलामे चुनावमे, किछु नया ताजा? चुनावके लऽ कऽ गहमा-गहमी बहर शुरू छै आ विभिन्न तरहक चौक चौराहा पर, दलान पर जे छै से विभिन्न तरहक चर्चा परिचर्चा शुरू भऽ गेल छै। अच्छा, ई कहू कि चुनाव होइ छै, चुनावमे बहुत तरहके गप छै, समीकरण छै, जाति छै, जमात छै आओर सेंट्रली एक डेवलपमेंट इशू छै। लेकिन मिथिला अलग छै बिहारसँ। मिथिलामे मिथिलाके कल्चर जे इशू छै, जे सांस्कृतिक अवधारणा छै मिथिलाके, सेहो मिथिलाके चुनावके बड्ड प्रभावित करै छै आओर चुनावमे एकटा इशू रहै छै ओ। ई कहू कि अबरी चुनावमे अहाँ की देख रहल छी? मिथिलाके संस्कृति आ सांस्कृतिक सवाल कतऽ ठाढ़ छै? बिल्कुल, अहू बेर अहू चुनावमे जे छै सांस्कृतिक सवाल ठाढ़ छै आ खास कऽ कऽ जखन से पिछला दिन, किछु दिन पहिले जे जहाँ मुख्यमंत्री नीतीश कुमार आ गृहमंत्री अमित शाह द्वारा पुनौरा धाममे जे छै से जानकी मन्दिरक शिलान्यास भेलैए, तऽ कतहु ने कतहु जनताके ई उम्मीद जगलैए जे एहि सरकारसँ जे छै से हमर सांस्कृतिक अपेक्षा जे छै से पूर्ण हुअ जा रहल है। जब जब बात करै छी पुनौरा धामके जानकी मन्दिरके, तऽ ई एकटा बहुत बहुत दिनसँ ई माँग कयल जा रहल छलैए, खास कऽ कऽ तखन जखन राम मन्दिर बनाम बाबरी मस्जिदके जे लड़ाइ देशमे चलै छलैए, तऽ मिथिलावासी सभक ई कहब रहनि जे ओतऽ विवाद छै, एतऽ विवाद नहि छै, एतऽ किया नहि जानकी मन्दिरके भव्य निर्माण भऽ रहल है? तऽ आब जे छै से हुनकर सभक ई अपेक्षा पूर्ण भेलनि हेँ। तऽ निश्चित रूपसँ ई अहू चुनावमे जे छै से ई एकटा अथी छै। आ जब जानकी जीके बात करै छी, तऽ जानकी मात्र एकटा धर्मके विषय नहि छथिन। ओ जानकीके गाम गामके लोक अपन बेटी, अपन अथी। नहि, माँ माँ मैथिली तऽ अपन सभक मिथिलाके पहचान छथि। बिल्कुल, एकटा माँके रूपमे, बेटीके रूपमे, भगवती सांस्कृतिक देवीके अस्मिताके रूपमे प्रतीक छथि ओ सबसँ पैघ हमर सभक। आ एहिसँ सब जाति मिथिलाके जुड़ल अछि, सब धर्म जुड़ल अछि। तऽ अहाँके लगैए कि माँ जानकीके जे एक तरहसँ मतलब पुनर्गौरव, पुनः सम्मान जे स्थापित करैके प्रयास भऽ रहल है सरकार दिससँ, ई एकटा विषय इहो रहत? बिल्कुल रहत ई विषय आ ई पूरा व्यापक रूपसँ जे छै से मिथिलाके जे छै से प्रभावित करयके क्षमता रखै छै ई बात। हँ, किएकि सियाराम हमसभ कहै छी ने, सियाराममय, तऽ सियाराम बिना बिना सियाके केना राम हेतै? तऽ ई एकटा विषय केवल आध्यात्मिक नहि छै। मिथिला लए ई अपन माटिके विषय छै, अपन गौरवके विषय छै, अपन धियाके सम्मानके विषय छै। तऽ हमरा लगैए कि अहाँ मतलब ठीक कहै छी कि ई एकटा विषय हेतै। दोसर जे छै, सांस्कृतिक आस्पेक्टमे जँ आर देखियै, तऽ जेना मिथिलामे जल जलके हमेशा मिथिलाके संस्कृतिमे एकटा जल जलक अथी छै, मतलब एकटा मुद्दा रहलैए। बिल्कुल रहलैए। जल, पानि मिथिलाके जे छै संस्कृतिसँ जुड़ल छै आ कोनो चीज जे छै से पानिके बिना मिथिलाके संस्कृतिमे पूर्ण नहि होइ छै। हाल फिलहालके दिनमे जहन पूरा दुनिया ग्लोबल वार्मिंगके चपेटमे छै, तऽ मिथिलोमे एकर प्रभाव पड़लैए। लेकिन देख रहल छी जे सरकार दिससँ जे छै से बहुत रास योजना सब आनल गेलैए जे जल संरक्षण केना होइ, पोखरि झाँखरि जे भत्थन भऽ रहल छलैए, ओकर उड़ाही करयके जे छै से सेहो सरकार अथी केलकैए। नदी सबके उड़ाही करयके जे छै से काज सरकार द्वारा शुरू भेलैए, जे नदी सबमे गाद भरि जाइ छै, तटबन्ध भेला बनि गेलाके कारण जे छै से नदीके गाद जे छै से नदीसँ बाहर नहि जा पबै छै। आब नदी तऽ उथला भऽ गेलै। उथला भऽ गेलै, तऽ ओहिके सबके जे छै से गाद हटबैके काम जे छै से हमसब जहन गाम जाइ छी, तऽ कमलामे देखै छी जे दिन राति चलैत रहै छै, हरदम चलैत रहै छै ओ गाद हटबैके काम। तऽ एहि सबके प्रति आम जनमानसमे ई कोनो कतहु ने कतहु संदेश गेल छै जे ई जे पानिके जे मुद्दा छै, ओहूके लऽ कऽ सरकार गम्भीर छै। अच्छा, तऽ मतलब नीतीश जीके जे बाँकी सब फलक छै से ईसब जे कल्चरल पानिके सवाल पर, संस्कृतिके सवाल पर जे इंटरवेंशन छै गवर्नमेंट लेवलसँ। ई अहाँके लगैए कि एकटा विषय हेतै? जी, निश्चित रूपसँ हेतै। आब अथीमे जे छै से देखियौ तऽ आब जेना हाईवे पर NH 57 पर मिथिला हाट सेहो एकटा मिथिलाके संस्कृतिके रिप्रेजेंट करै छै, ओहो एकटा अथी भऽ गेलै। मधुबनीमे सौराठमे जे छै से मधुबनी पेंटिंगके ओकर प्रशिक्षणके लेल एकटा बहुत बड़का सेंटर खोलल गेल छै। ओतऽसँ एकटा सांस्कृतिक पहचानके तऽ बल भेटते छै, सङ्गे ओतऽसँ रोजगारक सृजन जे छै से महिला सब आ धियापुता सब ओतऽसँ पेंटिंग सीखके जे छै से स्वावलम्बी बनैके दिशामे सेहो ओतऽ पहल भऽ रहल छै। तऽ मने संस्कृतिके सङ्गे सङ्गे जे रोजगारके मुद्दा छै ओहो कतहु ने कतहु सरकार जोड़ि रहल छै, तऽ ई एकटा नीक बात छै। चलू, ई बढ़िआँ विषय छै कि कल्चर जे छै ओ चुनावके बीचमे भी सांस्कृतिक सवाल ठाढ़ छै आ सरकारके जे प्रयास छै ओकरा लोक सराहि रहल छै। तऽ ई एकटा समाजके चेतनाके विषय छै। चलू, आब समय देलहुँ सचिव जी, मिथिलाके हमसभ गप केलहुँ, दलानक गप भेलै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। जय मिथिला। जय मिथिला।